हम संगीता ठाकुर स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल मिथिला के नगरिया में। आइ के एहि वीडियो में सावन सोमवारी व्रतक कथा सुनायब। अगर चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब, कियाकि एहि चैनल पर मिथिलांचल से जुड़ल हर पाबनि तिहार के जानकारी, धार्मिक कथा आ पूजा पाठ से जुड़ल उपाय भेटत। तऽ चलू आब कथा सुनू। प्राचीन कालमे एक गाँवमे एकटा ब्राह्मण रहैत छलाह। हुनका एकटा बेटी रहनि। हुनका भाग्यमे लिखल रहनि जे ओ विवाह होइते विधवा भऽ जेती। ब्राह्मण जतऽ वर ताकऽ जाथिन, निश्चिते ओतऽ कोनो प्रकारक अनिष्ट भऽ जाय आ ओ वर मरि जाथिन। एहिसँ ब्राह्मण बड़ व्यथित भेलाह। ब्राह्मणीकेँ कहलखिन, सुनू, आब हम वर उद्देश्यमे कतहु नहि जायब। ब्राह्मणीकेँ किछु अर्थे नहि लगलनि। बड़ अनुरोध केलापर ब्राह्मण बजलाह जे जतऽ जाइ छी, कथा ठीक ठौर करै छी, विधि तेहन डाँग मारै अछि जे वरक मृत्यु भइए टा जाइ छनि। एहि जीव हत्यासँ हमरा आब वैराग भऽ गेल, तैँ हम आब जीव हत्या नहि करब। मुदा ब्राह्मणी नहि मानलखिन। बजली, बेटा तँ लोककेँ कुमारो रहियो जाइत, लेकिन मुदा बेटी कतहु कुमार रहलै? सौंसे गाम हमरा दुरदुरौने रहै हए। तैँ जेना होइए ई करही पड़त। बेटीकेँ विवाह करही पड़त। किछु दिन बाद वरक सभा लगलै। अन्तिम सभा रहै। एकटा ब्राह्मण घर घुरि कऽ जाइत रहथिन। हुनका ब्राह्मण पुछलखिन जे जँ अहाँके योग्य कन्या भेटत तऽ विवाह करब? एहिपर ओ ब्राह्मण उत्तर देलनि जे जँ अगर योग्य कन्या भेट जायत तऽ किया नहि करब। घर जा ब्राह्मण ब्राह्मणीके कहलखिन हम वर आनि देलहुँ, आब शीघ्रे विवाहक ओरियान करू। झटपट ब्राह्मणी सभ किछु ओरियोलथि। डेराइते मोनसँ बेटीकेँ आनि बैसौलनि आ विवाह भेल। जखन दुनू वर कनियाँ गोसाँइकेँ गोर लागऽ गेल तखने वरक मृत्यु भऽ गेलनि। क्षणहिमे गीत-नादक स्थानपर कन्ना-रोहटि पसरि गेल। सभ ओहि वरकेँ अर्थी लऽ कऽ श्मशान घाट जाय लागल तँ ब्राह्मणक बेटी कहलखिन जे हमहूँ हुनके संग जायब। बूढ़-पुरान जे छलखिन से बुझौलकनि जे अहाँ मुइल लोकक संग कोना जायब? मुइल संग जीवित तक कोनो सम्बन्ध नहि रहै छै। मुदा ओ ठानि लेने रहथिन जे आब हम एतऽ नहि रहब, संगे जायब। अन्तमे बूढ़-पुरान सभ कहलखिन जे हिनका एकटा खाटपर चढ़ा कऽ बोनमे दऽ अबियौन। संग-संग ब्राह्मण बेटी सेहो गेली। ओहिठाम चाननक एकटा गाछ रहै। ब्राह्मण बेटी ओहि गाछ तर नितहु एक ठाहि भोर कनथिन आ एक ठाहि अपन साँझ कनथिन। ओहि गाछपर विधि विधाताक वास छलनि। विधि पुछलखिन विधातासँ जे एते रातिकऽ के कनै अछि? तखन विधाता कहलखिन जे एकटा ब्राह्मणक बेटी छथि, ओ विधवा भऽ गेल छथिन। तखन विधि कहलखिन जे हुनका विधवा जनम कोना कटतनि? विधाता कहलखिन जे एहि दुआरे अहाँके कोनो बात नहि कहै छी। ओ सावनक सोम करती तऽ हुनका विधवा जनम कटि जेतनि। तखन विधि पुछलखिन जे एहि सोमक व्रतक विधान कोना की करऽ पड़तै? विधाता सभटा फरिया कऽ कहलखिन। नीचाँ बैसल ओ ब्राह्मणक के जे बेटी रहै सभ किछु अपन सुनि लेलथि। ओ हलसि उठलथि जे सावनके सोम जाब लागत तऽ हम करब। सावनक सोम लागल। पीयर फूल, हरियर दूभि आ सिन्दूर लऽ कऽ 14 ठाम पूजा केलनि। एकटा सोम केलखिन तऽ स्वामीके एकटा अङ्ग डोललनि। दोसर सोम केलखिन तऽ दोसर अङ्ग डोललनि। तेसर सोम केलखिन तऽ तेसर अङ्ग डोललनि। चारिम सोम केलखिन तऽ चारू अङ्ग डोलऽ लगलनि। पाँचम सोममे ब्राह्मण राम राम कऽ कऽ उठला। ब्राह्मणीके कहलखिन जे हम बहुत देर तक सुतल रहलहुँ। बड़ गाढ़ नीन छल। ब्राह्मणी कहलखिन जे हमरा सङ्गे आब गाम चलू। दुनू गोटे अपन गाम गेला। लोकसभ ब्राह्मणीके कहऽ गेलनि, ब्राह्मणी अहाँके बेटी जमाय अबै अछि। ब्राह्मणी कानि उठलथि। हुनका बुझेलनि जे सभ खौंझबैत अछि। कहलखिन किए चौल करै छी, हमर बेटी कतऽसँ आयत? सभ जखन बड़ बेसी जोर देलकनि जे नहि अहाँके बेटी दमाद सभ आबि रहल अछि तखन आबि देखलखिन तऽ सच्चेमे दुनू बेटी दमाद अपन आबि गेलनि हुनका लगमे। ब्राह्मणी बड़ खुश भेली। तैँ जेना ब्राह्मणीके पहिले भेलनि तेहन ककरो नहि होइ, जेहन पाछाँ भेलनि तेहन सबके होइन। तऽ ई रहए सावन सोमवारी व्रतक कथा। तऽ फेर उपस्थित होइ छी एकटा नया वीडियोके सङ्ग। ताबे तक जय मिथिला जय मैथिली।